हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला आओर जे हमरा सँ छोट छी तिनका स्नेह एक पथिया। एहि वीडियोमे हम भादव रविसँ जुड़ल कमेंटके जवाब देब, हर एक डॉट क्लियर करब। अहाँ सब बनल रहू वीडियोमे। बहुत रास अहाँ सबके कमेंट आयल छलै, बहुतके तऽ हम रिप्लाइमे जवाब देलहुँ, लेकिन बहुत रास एहन कमेंट छलै जकर रिप्लाइमे जवाब देनाइ सम्भव नहि छलै। तऽ हम सोचलहुँ जे एकटा अहाँ सब लेल हम ई से वीडियो बना दै छी। वीडियो कनि लॉन्ग भऽ जायत कियाकि बहुत रास कमेंट अछि, तऽ हर एक डॉट हम क्लियर कऽ देब। तऽ बनल रहू अहाँ सब जे कोनो अहाँ सबके डॉट नहि रहत भादव रविसँ जुड़ल। तऽ चलू हम शुरुआत करै छी जे की सब कमेंट आयल अछि। तऽ कमेंट केने छथि जे हम पहिल बेर करब रवि, तकर विधि विधान की होइ छै। तऽ देखियौ, अहाँ पहिल बेर करबै या कतेको साल तक केओ करै छथिन, कतेको सालसँ करैत एलखिन हँ, तऽ ओहिमे कोनो विधि विधानमे अन्तर नहि होइ छै। अहाँ पहिलो बेर करबै तऽ ओहिना करबै, ओकर अहाँ कतबो साल बाद अहाँ करैत रहबै तऽ अहाँ ओहिना करबै। जेना हम वीडियोमे बता देने छी जे एक दिन पहिले अरबा अरबाइन होइए आओर ई रवि से फलाहारी कयल जाइए। ओहिमे अहाँके अगर से प्यास नहि बर्दाश्त अछि तऽ सूर्य उदयसँ पहिले अहाँ पी सकै छी। ओना जिनका बर्दाश्त छनि ओ नहियो पीबै छथि। आ तकर बाद अहाँ से व्रत करू। व्रत केलाके बाद फेर सूर्यास्तसँ पहिले फेर अहाँ चाय पानि पी सकै छी आओर फले फूल लऽ कऽ ई पाबनि होइए। तऽ भऽ गेलै ई कमेंटके जवाब। चलू आगू बढ़ै छी। हम बिचला रवि करब से कहिया हेतै आओर ओकर विधि विधान की होइ छै। तऽ बिचला रवि एहिबेर 31 अगस्तके पड़ैए, तेसर रवि। 5टा होइए एहिबेर भादवके रवि। तऽ 31 अगस्तके जे बिचला करब से कऽ लेब। आओर जेनाकि हम बता देलहुँ हँ जे विधि विधानमे कोनो अन्तर नहि होइ छै, एकटा करी, 5टा करी, आओर पहिल बेर करी आ कतबो वर्ष बाद करी। चलू, आओर फेर पुछने छथि जे हमरा 2 सालके बेटी अछि तऽ हम ई रवि व्रत कऽ सकै छी। देखियौ, बिल्कुल कऽ सकै छी। अहाँके 2 सालके छथि तऽ अहाँ एकदम कऽ सकै छी। लेकिन एहिके पाछू किया नहि लोक करै छथि से हम अपन एकटा जे हम अपन नजदीकी सबके कहै छियनि से हम बता दै छी। देखियौ, एहिमे होइ की छै तऽ जेना अहाँके 2 सालके बच्चा छथि तऽ एकटा आओर अहाँके बच्चा हेतै कि ई अहाँके अपन व्यक्तिगत निर्णय छी जे नहि, अगर अहाँके नहि हेतै तऽ अहाँके एकेटा रहतै। तऽ अहाँ हमर ई कहैके मतलब अछि जे दोसर बच्चा भेला परमे बहुत दिक्कत भऽ जाइ छै एहि सब व्रतमे। ई सब व्रतमे लोक से औगताइ नहि छथि, हल हल कऽ कऽ नहि ठनबाक चाही। हम जे अपन नजदीकी सबके कहै छियनि, जखन धियापुता अहाँके भऽ जायत, कनि ओ पैघ भऽ जायत, जे बच्चा बुझैत जे हँ मम्मी व्रत करैया, किएकि छोट बच्चाके निगरानी केनाइ बहुत कठिन काज छै। 2 मिनटमे किछुसँ किछु भऽ जाइ छै। बच्चा सब जाबे बुझनुक नहि रहै छै तब। या अहाँके परिवारमे ओतेक लोक छथि तऽ अहाँ कऽ सकै छी, अहाँके परिवारके पूरा सपोर्ट अइ कि अहाँ कऽ सकै छी, किएकि 2 घंटा तऽ एहिमे लगै छै बस। एहि दुआरे नहि तऽ 2 सालके अहाँके 6 महीनाके बच्चा अछि तऽ अहाँ कऽ सकै छी। आओर संतान आओर सौभाग्य लेल से पति लेल ई व्रत कयल जाइ छै। चलू, हमरा लगैए जे अहाँके डाउट क्लियर भऽ गेल हैत। आगू कमेंट अछि जे एहि रविमे अनूना खा सकै छी। तऽ नहि, हम क्लियर कऽ देने छी ओहो वीडियोमे जे नहि, भादवके रविमे अनूना नहि खायल जाइए, बस फलाहारी। ई रवि एकमात्र फलाहारी कयल जाइए। से अहाँ फलाहारी अगर सक्षम छी तऽ करू, अगर नहि सक्षम छी तऽ हमर ई कहैके रहैए जे व्रत अपन करबाक छै, ई सब अपन मोन राखू कि अपन संस्कृतिके आगू बढ़ेबाक छै। एखन करी, 2 साल बाद करी, 4 साल बाद करी, अहाँके जानकारी रहबाक चाही जे हमहूँ करब। आओर एहिमे हड़बड़ैके कोनो जरूरत नहि छै, कियाकि हमरा अहाँके माँ करैत रहै छथि, साउस करैत रहै छथि परिवारमे, आओर जतेक अपन नजदीकी छथि सबके सब एकटा से नीके कामनासँ करैत रहै छथिन। तऽ हम सबके इएह सलाह दै छी। चलू आगू बढ़ै छी। हम अगहनवला रवि नहि करै छी तऽ ई रवि पहिने कऽ सकै छी। तऽ देखियौ, हम जे देखैत एलियै से अहाँ सबके बतबै छी। हम इएह देखैत एलियै जे पहिले जे भी केओ ठानै छथिन, हमसब जेना शुरुआत केने छी तऽ पहिले अगहनसँ बैसाख धरि से अहाँके व्रत केने छी। ओहिमे जिनका जेना पार लगै छनि, केओ एकटा करै छथि, केओ 2टा करै छथि, केओ सबटा करै छथि। तऽ ओ केलाके बाद लोक भादवके कमसँ कम एकटा बिचला से सब करै छथि। ओना जिनका इच्छा रहै छनि तऽ 5 करै छथि, या किनको कबुला पाती रहै छनि तऽ 5 करै छथि। तऽ देखियौ, एहि पहिले केलासँ किछु हेतै नहि, किएकि आब हम अहाँ एते तऽ बुझै छियै जे भगवानके व्रत पहिले ई कऽ लेबनि, ओ कऽ लेबै तऽ हेतै किछु नहि। लेकिन होइ की छै से हम बतबै छी। तऽ जेना आब अहाँ ई व्रत कऽ लेलियै, ओकर बाद अहाँके परिवारमे किनको मामूली चोट लगलनि या किछु भेलनि तऽ सब अहाँके कहतथि जे एहि दुआरे भेल। अपनो अहाँके मोनमे हैत जे ई चीज नहि होइ छलै, हम केलियै तैँ भेलै। मतलब एहि भ्रमसँ लोक दूर रहै दुआरे से जएह होइत एलै सएह लोक करै छथिन। आओर अगर अहाँ पहिले कऽ लेबै तऽ भगवानके पूजा जतेक जल्दी करी जखन करी एहिमे कोनो खराबीके कोनो बाते नहि छै। लेकिन बात ई छै, हम कहलहुँ ने कि अहाँ सबके अगर किछु होइ छै ने तऽ कहै छै ओहि दुआरे भेलै, फलाँ चिलाँके कहै छलियै ई नहि करै लए, ई एना कऽ लेलकै ताहि दुआरे भेलै, बस एहि दुआरे। तऽ ई अहाँ देख लेब, अहाँके अगर इच्छा होइए ओहि तरहके अहाँके परिवार छै तऽ अहाँ कऽ सकै छी। लेकिन हमसब इएह देखैत एलियैए जे पहिले लोक अगहनके कऽ लेलखिन हँ ओकर बाद करै छथिन। तऽ चलू आओर फेर आगू बढ़ै छी। तऽ पुछने छथि जे सिंहके रवि कहिया पड़ै छै, सिंह राशिमे जे रवि प्रवेश करै छै से रवि कहिया पड़ै छै। तऽ देखियौ इहो से जे अहाँ कमेंट केलहुँ हँ तऽ हमरा तरफ एहि तरहके कोनो से नहि छै विधि विधान जे सिंह राशिमे जे रवि प्रवेश हेतै से रवि करब, एहि तरहके हम नहि देखलियैए। किएकि हम इएह देखलियै केओ पाँचो करै छथिन केओ एकटा करै छथिन। तऽ हमरा जे लागैए जे सिंह राशि जे होइत हेथिन तऽ भऽ सकैए बिचला जाइत जाइत ओ पकड़ा जाइत हेथिन, तऽ जे एकटा करै छथिन तऽ हुनका सिंह राशिमे भऽ जाइत हेतै। आओर लेकिन हम कन्फर्म नहि छी किएकि हम तऽ कोनो पण्डित छी नहि, ओतेक विस्तृत हमरा पतरा देखऽ नहि आबैए। हमरा अगर कहियो पण्डित जी सबसँ बात होइ छै तऽ ओहिपर हम डिस्कस कऽ कऽ जरूर बतायब अहाँके। तऽ हम इएह देखै छियै जे केओ एकटा करै छथिन आओर केओ पाँचो करै छथिन। तऽ अहाँके एकटा करैके इच्छा अछि तऽ अहाँ बिचला कऽ सकै छी आओर ओना पाँचो कऽ सकै छी। आ सिंह राशिवला बात जे छै से हम बतायब, हम एखन नहि पूछि सकलियै। चलू आगू बढ़ै छी। हम दूटा रवि करऽ चाहै छी से कोना करब, ओकर विधि विधान की छै? तऽ हिनको उत्तर वएह छनि, अहूँ लेल हम वएह कहब जे अहाँ एकटा करी, दूटा करी आओर पाँचटा करी, हर एक रविके एके विधि विधान छै, कोनो दू रङ्ग नहि हेतै। तऽ आओर दूटा कोन करब, आगू कमेंट अछि जे हम दूटा करऽ चाहै छी से दूटा हम कोन करब से बताउ। तऽ चलू दुनू गोटाके एके संगे हम जवाब दऽ दै छी। तऽ देखियौ एहिमे विधि विधानमे कोनो अन्तर नहि हैत, जे अहाँ दूटा करऽके चाहै छी तऽ अहाँ एकदम कऽ सकै छी। आओर कोन करब तऽ पहिलके बाद से अहाँ दोसर आओर तेसर कऽ सकै छी या तेसर चारिम कऽ सकै छी, किएक तऽ किछु असुविधा अहाँ सबके अपना सबके भऽ जाइए जाहिसँ अपना सब नहि कऽ सकै छी। तऽ अहाँ या तऽ दोसर या तेसर करब या तेसर या चारिम करब। पहिल एहि दुआरे नहि करै छी जे हमरा अहाँके एहन मानने रहैए कोनो भी व्रतमे जे अहाँ पहिल दिन जे अगर करबै तऽ ओकर मतलब होइ छै कि अहाँ सभटा करबै, तऽ बस ताहि दुआरे। आओर लास्टमे नहि लोक करै छै जे एकटा ऑप्शन हमेशा अपना सब रखै छी बेर कुबेर लेल जे एकटा तऽ रखबे करब, तऽ ताहि दुआरे अगर पाँचटा होइ छै तऽ तेसर चारिम कऽ लिअ या दोसर तेसर कऽ लिअ। चलू हमरा लगैए जे अहाँ दुनू गोटाके कन्फ्यूजन दूर भऽ गेल हैत। तऽ बस आओर ओहिसँ नीचाँ ओहो कमेंट अछि, हँ हम जब बिचला करऽ चाहै छी तऽ बिचला हम अहाँके बता देने छी जे हम बिचला करऽ चाहै छी। हँ हम बिचला करऽ चाहै छी, कोनो कारण व्रतसँ अगर बस नहि भेल तऽ तखन हम कोन करब। हुनकर बहुत नीक कमेंट छनि जे एकटा बिचला करै छथि। आओर बहुत रास अपना सबके एहन कारण भऽ जाइ छै जे ओहिमे जेनाकि अपने सबके एकटा मंथली कारण अछि जे जाहि वजहसँ अपना सबके नहि होइ छै आओर बच्चा जन्म लऽ लै छथि या किनको केओ चलि जाइ छथिन, एहि सब तरहके बहुत समस्या अपना सबके समाजमे होइ छै जाहिसँ नहि भऽ पाबै छै। तऽ एहिमे की होइ छै जखन एहि तरहके समस्या आबै छै तऽ जेना अगहनवला रवि होइ छै तऽ ओ तऽ एकेटा दिन रहै छै, तऽ ओ व्रत तऽ सब करै छथिन लोक, एक दोसरसँ नवेद अपन लोक कहै छथिन जे हमर नवेद अहाँ दऽ दियौ, नवेद दोसरसँ दिया दै छथिन, तऽ से होइ छै। एहिमे अगर जे केओ एकटा करै छी आओर अहाँके लागैए जे हम बिचला करै छी आओर बिचला रविमे हम अपने ठीक ठाक नहि रहब, हम जे करै छी से बतबै छी ओना हम, किएकि हमरा ई लगैए कि जे अपने जखन व्रत करै छी तऽ अपनो नवेद दै छी तखन कनि फीलिंग बढ़िआँ होइ छै। हमर अपन ई माननाइ छै, हम करै छी, हम ई किनकोसँ राय विचार नहि लेने छी। तऽ तखन ओहि स्थितिमे हम की करै छी तऽ एकटा आगू पाछू हम कऽ लै छी जे हम करै छी, किएकि हमरा कनि अपने नीक लगैए। अगर नहि अहाँके से अहाँके केओ छथि जे घरमे अहाँके नवेद दऽ देतै तऽ तखन अहाँ ओहो दिन कऽ सकै छी। तऽ इएह होइ छै जे या तऽ अहाँ दोसर आदमीसँ नवेद दए कऽ अहाँ व्रत कऽ लिअ, नहि तऽ अगर एगो करै छी तऽ अहाँ आगू पाछू करिके तऽ एकटा करब तऽ एकटा अहाँ से एकटा आगू एकटा पाछू अहाँ कऽ सकै छी। ई हमर व्यक्तिगत राय छलए जे हम ई कऽ लै छी ओना जहिया हमरा सङ्गे होइए। तऽ चलू अहूँके हमरा लगैए जे उत्तर भेट गेल हैत। हँ आओर पूछने छथि जे अरबा अरबाइन कोना होइ छै। देखियौ ई अरबा अरबाइन तऽ हमरा हँसी लागि गेल कमेंट पढ़ि कऽ। चलू बता दै छी जे अपना सबके कोनो भी पाबनि तिहारसँ पहिले एक दिन अरबा अरबाइन कयल जाइए। अरबा अरबाइनके मतलब भेलै जे ओहि दिन प्याज लहसुन मड़ुआ मसुरी ई सब अशुद्ध मानल जाइए, तऽ एहि सब टाइपके चीज से नहि खायब या बाहरी दोकानसँ खरीदल की केना, मतलब नियम निष्ठासँ जे भोजन नहि बनल छै से अपना सब नहि करब। जे ओहि दिन एकदम अरबा जेनाकि चाउर अपना सबके उसना होइ छै तऽ ओहि दिन उसना नहि खायल जाइ छै अरबा चाउरके भात से ओहिमे राहड़िके दालि या मूँगके दालि या बादामके दालि या सब्जीमे अहाँके से किछु किछु लोक आओर नहि खाइ छथि केओ घेरा नहि खाइ छथि केओ पपीता नहि खाइ छथि तऽ आब एते हम करब तऽ बहुत विस्तार भऽ जायत तऽ इएह मानिके चलू जे मसुरी मड़ुआ घेरा पपीता प्याज लहसुन ई सब ओहि दिन नहि खायल जाइ छै ई भेल अरबा अरबाइन चलू आओर जिनको नहि पता हेतनि तऽ हम उत्तर दऽ देलहुँ हँ आगू कहने छथि 17के संक्रान्ति छियै तऽ कोना हेतै रवि ओहि दिनका जेनाकि हम बतेलहुँ ने जे 17 अगस्तसँ शुरू होइए रवि तऽ ओ कहने छथि जे संक्रान्ति छियै तऽ ओहि दिन केना हेतै तऽ देखियौ हमरा सब तरफ इएह होइ छै हमसब देखैत एलियै सुनैत एलियै जे संक्रान्ति जे अपना सब होइए से संक्रान्ति दुनू महीनाके राजा होइ छथि जे महीना आगू चढ़त जेनाकि एखन जे भादवके ई संक्रान्ति शुरुआत हैत एखन 17 अगस्तके जे ओहि दिनसँ भादव शुरुआत हैत तऽ ओहि दिनके सावन सेहो मानल जेतै आओर भादव सेहो मानल जेतै कोनो भी अगर किनको कोनो शुभ काज रुकल छनि तऽ सावनके मानि कऽ ओहि दिन ओ कऽ सकै छथिन आओर कोनो भी जेनाकि व्रत भेलै भादवके रवि भेलै तऽ ओहि दिन ओ व्रत हेतै आ शुरू आओर अन्तिम दुनूमे ई चीज लागू होइ छै अगर अन्तिमो रविमे से अगर संक्रान्ति पकड़ा जाइ छै तऽ ओहो दिन ई व्रत हेतै किएकि संक्रान्ति दिन दुनू दिन मानल जाइ छै जेनाकि फेर जेना आसिनके भादवके संक्रान्ति हैत जे अहाँके ओहि दिनसँ तऽ आसिनवला काज सेहो ओहि दिन अहाँ कऽ सकै छी आओर ओहि दिन भादव रहतै तऽ ओहो मानल जेतै जे रविओ हेतै भादवके आओर अगिला आसिनके जे कोनो शुभ काज रुकल अछि तऽ ओहो अहाँ कऽ सकै छी ई भऽ एलैए हमरा सब तरफ एना होइए तैँ हम बतेलहुँ ओना अहाँ तरफ नहि होइए तऽ अहाँ अपना हिसाबसँ कऽ सकै छी तऽ हम जे देखैत एलियै जे सुनैत एलियैए से हम अहाँ सबके से बतेलहुँ अहिना होइ छै जे संक्रान्ति दिन कोनो भी पाबनि अगर सोमवारी अइ अगर संक्रान्ति दिन सोम पड़ि जेतै तऽ ओहो हेतै आओर एकर बहुत ही आसान फॉर्मूला छै जे अगर 4टा सोम होइ छै तऽ 5टा रवि होइ छै अगर 5टा सोमवारी होइ छै तऽ 4टा अहाँके रवि होइ छै एना कि केओ ई बुझै छथिन अपन मिथिला समाजमे किनको बूढ़ सूढ़सँ पूछि लेबनि तऽ पहिले कहि देतथि जे एहि बेर सोम भेलैए 4टा तऽ रवि हेतै 5टा तऽ ताहि दुआरे 17सँ शुरुआत छै रवि आओर 14 सितम्बरके समाप्त अछि तऽ 5टा रवि पड़ैए आओर देखियौ आओर एगोटा कहने छथि जे पूर्णिमाके हिसाबसँ कहिया हैत ई रवि तऽ देखियौ पूर्णिमाके हिसाबसँ 10 तारीखसँ शुरू भऽ रहल अछि 10 तारीखसँ शुरू भऽ रहल अछि आओर 7 सितम्बरके से समाप्त देखियौ संजोग देखियौ जेना हम कहलहुँ ने जे केओ कहि दै छथिन चाहे पूर्णिमासँ करियै चाहे संक्रान्तिसँ करियै एके रङ्ग हेतै अगर 5टा हेतै संक्रान्तिसँ तऽ 5टा हेतै पूर्णिमोसँ अगर सावनमे सोमवारी पूर्णिमोसँ 4टा भेल तऽ संक्रान्तियोसँ 4टा भेल ई केओ बुझि जाइ छथिन बूढ़ सूढ़ हमसब बच्चेसँ सुनैत एलियैए जे एहि बेर 4टा सोम भेलैए ने तऽ रवि 5टा हेतै तऽ देखियौ कतेक सुन्दर संजोग मिलल छै पूर्णिमोसँ अहाँ देख लियौ आ संक्रान्तियोसँ अहाँ देख लियौ 17के संक्रान्ति छी तैँ हैत ओहि दिन आओर पूर्णिमो देखियौ जे अन्तिम 7 सितम्बरके से पूर्णिमा छी तऽ ओहो हैत जे पूर्णिमासँ करब तऽ 5-5 टाके दुनूमे से अहाँके भेल तऽ जे जे हिसाबसँ करै छी ओहि हिसाबसँ करब लेकिन बहुत गोटा अपन मिथिला पञ्चाङ्गके अनुसारे ई संक्रान्तिसँ करै छथि हमहूँ सब संक्रान्तिसँ करै छी लेकिन कोनो नहि जे जाहिसँ करैत एलहुँ से अहाँ करब सभटा एके भेलै एहिमे कोनो दू रङ्ग नहि भेलै तऽ इएह सब अहाँ सबके से कमेंट छलै हन हमरा लगैए जे अहाँ सबके आब कोनो तरहके डाउट नहि हैत रवि पाबनिसँ जुड़ल हम हरेक कमेंटके जवाब दऽ देलहुँ आओर अन्तिममे हम इएह कहब जे जे नहि शुरू केलहुँ हँ से हड़बड़ा कऽ शुरू नहि करू किएकि ई पाबनि जखन हम अहाँ शुरू कऽ लै छी तऽ लाइफ टाइम करै छी ई नहि होइ छै जे एहि साल अहाँ कऽ लेबै अगिला साल अहाँ फेर छोड़ि देबै ई चीज हम नहि देखैत एलियैए आओर अगर केओ करै छथिन आ बीचमे परेशानी होइ छै तऽ हम इएह सलाह दै छियै जे नहि जेनाकि किनको एकटा बच्चा भेलै आओर शुरू कऽ लेथिन तऽ फेर दोसर बच्चा हेतै तऽ किछु ने किछु दिक्कत तऽ हेबे करतै चाहे एहि महीनामे जनमि जेतै या एक महीना पहिले जनमि जेतै या पेटमे रहतै तऽ बहुत तरहके दिक्कतके सामना करऽ पड़ै छै तऽ ताहि दुआरे हमसभके इएह सलाह दै छियनि जे नहि जखन अहाँके भऽ गेल परिवार अहाँके से कम्प्लीट भऽ गेल जे हँ अहाँके आओर बच्चा जे कमसँ कम 3-4 सालके बच्चा मूड़न भऽ गेल या 3-4 सालके बच्चा कमसँ कम इसकुल जाय लागल बच्चा आओर बुझऽ लागल जे अहाँ पाबनि करै छी हम त्यौहार करै छी अहाँ लगमे बच्चा बैसल तखन ई करू हम ई सलाह दै छियनि एक बार हमर बहुत नीक से रियल कहानी छै चलू जे एतेक काल अहाँ सब रहलहुँ तऽ कनी काल आओर अहाँ सब सुनिए लए तऽ लिअ तखन जायब हमर ई रियल कहानी जे जतेक गोटा हमर नजदीकी छथिन तऽ कहै छथिन कि ये एक संझा करै लए बैसै छी आओर अहाँके बात ओ मोन पड़ि जाइए तऽ हमरा सङ्गे जे सुखद घटना भेलै से अहाँ सबके हम बताबऽ जा रहल छी रियल कहानी तऽ हमरा 3टा संतान अछि तऽ हमरा 3टा धियापुता अछि तऽ एकेटा जखन हमरा भेल ने तखने हमरा किछु गोटा कहऽ लगलथि जे ये एकटाके रवि अहाँ किया नहि करै छी मतलब ओहो अगहनोवला रवि लए कि सभटा ये एकटाके एक साँझ अहाँ किया नहि करै छी लोक बाले बच्चा लए करैए घरे बच्चा लए कऽ लैए तऽ हम कहलियै कि जे देखथुन रवि करैके नहि बात छै हम रवि कऽ सकै छी किएकि हमरा व्रत एहन बात नहि छै जे हमरा नहि कयल होइए हम तऽ कुमारिएसँ मङ्गल करै छी अठबारे आओर आधा दिन तऽ हम बारहो महीना सहले रहै छी सभ दिन 12 से 2 बजेके बीचमे से नहाय खाय छी तऽ हम करिते रहै छी लेकिन बात ई छै जे ओ एक संझा करैमे कमसँ कम 1.5-2 घंटा चाही तऽ से हमरा के करऽ देत हमरा छोट बच्चा आओर हमर सासो ससुर छलखिन से बहुत उमरके छलखिन आओर हुनकर एहन रूटीन टफ छलनि से की कही बहुत हुनकर भारी रूटीन छलनि जे ओ 15 मिनट से ओ कखनो हमरा बैसऽ नहि दै छलखिन हँ हुनकर एतेक टहल रहै छलनि तऽ हम सोचै छलहुँ जे हमर इएह पाबनि छै हम केना करब हमरा कमसँ कम जे नहाय से लऽ के आओर भगवतीके गौरीके पूजा पाठ केलाके बाद एक संझा पर से तऽ उठल नहि जाइ छै आइ मंगल तऽ नहि छियै जे अहाँ अपन ओना कऽ पूजा कऽ लिअ जतबा समय अछि आओर अहाँ से एना कऽ किछु पानि पी लिअ भऽ गेलै से तऽ नहि छियै एहिपर से तऽ अहाँ उठि नहि सकै छी उठल नहि जाइ छै चलू इहो जानकारी अहाँ सबके भेट गेल जे जखन अहाँ एक संझा परमे बैस गेलहुँ तऽ उठल नहि जाइ छै तऽ हम कहलियै हम ओहि दुआरे नहि करै छी जे हमरा 2 घंटाके समय परिवारसँ नहि भेटैया तऽ हमरा ओ नहि हैत कयल हमरा बस वएह अबूह लगैया आओर कोनो बात नहि जे दिन हमरा कनि बच्चा सब पैघ भऽ जायत हम बच्चा हमर लगमे बैसत आओर ओ से सब किछु हम बुझबै जे हँ आब हम कऽ सकै छी तखन हम करब तऽ सएह हम केलहुँ जखन हमर बच्चा से 3 सालके भऽ गेल ओकरा मूड़न भऽ गेल बच्चाके बच्चा हमर इसकुल जाय लागल ओकर बाद हम करऽ लगलहुँ तऽ हमहूँ जे करै छी तऽ हमरा याद आबि जाइए आओर हमर जतेक नजदीकी छथि सब कहै छथि ये एक संझा पर बैसै छी आ जखन 10टा टहल के पहिले अढ़ा दै छथि केओ देखबै हमरा अहाँके नहाय लए जायत ये हमरा ई चीज दऽ दिअ हमरा ओ चीज दऽ दिअ ये मम्मी ई चीज कतऽ छौ चौतरफा टहल अहाँके आबऽ लगै छै ने तऽ तखन सबके हमर बात याद आबै छै तऽ हम आशा करै छी जे अहूँ सब जायब एक संझा पर बैसब तऽ जरूर जरूर ई हमर बात अहाँ सबके याद आयत जे दीदी ई बात ठीके कहलखिन तऽ सहीमे तऽ व्रत करैमे नहि कोनो बात छै इएह नियम निष्ठा जे भऽ जाइ छै ताहि लऽ कऽ हम आओर मंगल जे छै तऽ मंगल व्रत हमर ई आदत अछि जे हम अहाँके बैस कऽ ओतेक काल हमरा नहि होइए हम नहि कहब कि हम 1.5 घंटा बैस कऽ मंगल दिनके हम सुन्दरकाण्ड पढ़ै छी कि सुनै छी पूरा पाठ नहि कहियो एहन भेल तऽ पढ़ि लेलहुँ लेकिन एहन कोनो नियम नहि अछि आओर सुबह सुबह हम अपन काज धन्धा करै छी आओर हम अपन सुन्दरकाण्ड भक्ति भजन सुनि लेलहुँ ई हमर आदत अछि सुबहके हम जाबत काज करै छी ताबत हम बहुत संगीत प्रेमी छी तैं हम से लिखो लै छी तऽ हम सुनैत रहै छी हम अपन ई रियल कहानी बतेलहुँ जे हमरा सङ्गे ई भेल छलऽ तऽ हम नहि केलहुँ हमरा जखन अपन समय भेटल ओकर बाद से हम रेगुलर कऽ रहल छी आओर हम आब हम हमेशा कहै छियनि भगवानके जाबत हम सकब ताबत करब तऽ हम अपन सबके इएह सलाह दै छियनि ताहि दुआरे अहूँ सब हमर एकटा परिवार छी तऽ हम सबके इएह सलाह देब जे ई कोनो हल हल कऽ कऽ ई पाबनि सब नहि ठान कोनो भी पाबनि कोनो भी पाबनि इएह पाबनि नहि कोनो भी जेनाकि आगू जितिया आबि रहल अछि तऽ हल हल कऽ कऽ आओर चलू एकटा आओर से छुटि गेल छलै जे देखियौ जेना अन्तिम रवि हैत तऽ अन्तिम रवि 14 सितम्बरके ओहि दिन जितिया व्रत भऽ रहल अछि तऽ ओहूपर बहुत रास कमेंट आयल अछि ई व्रत केना कयल जेतै सहीमे दुनू व्रत एक दिन पड़ि रहल अछि से कोनाके हेतै तऽ हमर जे अनुभव कहैए जे ई व्रत तऽ इएह हेतै जे लोक नवेद दऽ देथिन किएकि पानिओ पीबैके नहि छै जितिया व्रत रहतै रहतै तऽ एहिपर मे से एखन हम पूरा निष्कर्ष पर नहि पहुँचल छी हम देखै छियै जे सब कोना करै छथिन आओर पंडित पुरोहित एहिपर की कहै छथिन किया तऽ बहुत सब पंडित जी अपन अपन राय देथिन अपन अपन विचार देथिन एहिमे की निष्कर्ष निकलतै तकर हम अलगसँ अहाँ सबके वीडियो बना देब जे अन्तिम रवि रहतै आओर जितिया व्रत रहतै तऽ कोना कयल जेतै तऽ चलू ई ताबत अहाँ सब एकर पूरा नहि मानू हम अपन जे अनुभव छलै से कहलहुँ जे हमरा जे लागैए जे हेबाक इएह चाही जे लोक रविके नवेद दऽ कऽ आओर हम भगवानके कहि देथिन जे एना एना 2टा व्रत भऽ गेल ताहि दुआरे से अपने पानिओ तक कोना पीथिन तऽ पी नहि सकै छथिन आ जे पाँचो करै छथिन से छोड़थिन कोना रविओ ई छोड़ि नहि सकै छथिन तऽ हमर अनुभव कहैए ई हेतै आओर हम किछु से बूढ़ पुरान सबसँ सेहो बात करबनि तऽ ओसब तऽ आओर अपना लाइफमे देखने हेथिन जे की भेल छलैया तऽ चलू हम अलगसँ एकर वीडियो प्रॉपर अहाँ सब लेल हम बना देब तऽ हम आशा करै छी जे अहाँ सबके हर एक डाउट क्लियर भऽ जायत वीडियो तऽ लॉन्ग भऽ जायत लेकिन सब गोटेसँ आग्रह जे अहाँ सब आधा पर से नहि घुरबै अहाँ सब हमर ई पूरा वीडियो देखबै आओर हर एक पाबनि त्योहार लेल अहाँ सब निश्चिन्त रहब हम कनि नजदीक भऽ कऽ एहि दुआरे वीडियो डालै छी जे अहूँ सब बिसरि नहि जेबै आ हमहूँ कनि माहौल देख लै छियै जे सब केना करै छथिन कहिया भऽ रहल यऽ किया तऽ तिथिके लऽ कऽ हर एक पाबनिमे कन्फ्यूजन भऽ जाइ छै जे जेनाकि जन्माष्टमीमे 2 दिना तिथिके लऽ कऽ छै जे 15 कि 16 तऽ चलू हम इहो एक लाइन बताबऽ जा रहल छी एहिमे तऽ 16 के हमसब मनाबऽ जा रहल छी ओना बहुत जगह सुनि रहल छियै 15 के सेहो भऽ रहल छै तऽ तऽ अहाँसभ अपन नजदीकी देख लेबै कहिया। तऽ एहि दुआरे हम कनि नजदीक भऽ कऽ वीडियो बनबै छी जे हमहूँ कनि पूरा बात बुझि जाइए जे बेसी लोक कोना करै छथिन। हम मधुबनी जिलासँ छी, हमर नैहर आओर सासुर दुनू मधुबनी जिलामे पड़ैए। तऽ हम दुनू जगह सौँसे पता कऽ लै छी जे के कहिया कऽ रहल छथिन, आओर अधिकांश लोक जहिया करै छथिन ओहि हिसाबे हम वीडियो बनबै छी। तऽ हमरा चलू अहाँ सबके से हमरा लगैए जे आब कोनो तरहके प्रश्न नहि हैत। अगर अछि तऽ अहाँ सब कमेंट करब, ओहि लेल हम आगाँ फेर वीडियो बना देब। चलू मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सबगोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम। आओर सबगोटाके हम बहुत बहुत शुभकामना दै छी जे एहिना अपना सब भरल पुरल रही। आओर जाइत जाइत से आइ पुत्रदा एकादशी सेहो छी, हम सबगोटाके शुभकामना दै छी आओर बधाई दै छी। आ देखियौ दुल्हन आओर हम जोड़ि रहल छी जे हम अपने ओहि पड़ाव पर पहुँच गेल छी जे देखैत हेबै अहाँ सब जे हमर आवाज आइयो फेर किछु भारी अछि, किएकि पिछला हफ्ता सेहो 3 दिन व्रतमे छलहुँ हन जे मधुश्रावणी आओर सोमवारी मंगलवारी भऽ गेल छलै। आ एखनो से काल्हिखन सोमवारी छलै हन आओर आइ से मंगल से हम अठवारे करै छी, आओर एकादशी आइ पुत्रदा एकादशी सेहो छी। रातिमे फलाहारी करब, हम एकादशी करब। तऽ देखियौ हम एहि दुआरे ई जे कहै छी जे हड़बड़ा कऽ नहि ठोनू, जे एकटा एहन समय आयत ने जे अहाँके अपने आप बिना केने नीके नहि लागत। तऽ हम ओहि पड़ाव पर पहुँच गेल छी जे एक समयमे अपने कहै छलियै जे एतेक लोक व्रत किया करै छथिन, बीमार भऽ जेथिन एना या ओना, लेकिन एगो समय आबै छै तऽ अहाँके रहले नहि जायत। जे उचित छियै, आब एते सुन्दर एकादशी छै तैं कऽ लै छी, आओर मंगल करैत एलहुँ तऽ कोना कऽ छोड़ब, आओर सोमवारी सालमे एतेक सुन्दर भगवान शिवके प्रिय महीना छै तऽ करै छी। तऽ ओ लोक जेना तेना कऽ लै छथिन, कनि एम्हर ओम्हर होइत रहै छै। तऽ देख सकै छियै हमर दशा अहाँसभ जे सहीमे हम दुबरा गेलहुँ। एकटा पोस्ट डालने छलहुँ तऽ सहीमे हम दुबरा गेलहुँ। तऽ अहूँसभ जखन एहन समय आयत तऽ ईसभ करबे करब आओर रेगुलर करैत रहब। देखियौ हम चलू पुनः अहाँ सबसँ आब हम विदा लै छी, जे हमरा ई बात याद आबि गेल तऽ हम राखि देलहुँ अहाँ सबक समझ। चलू आब हम अहाँ सबसँ विदा लै छी आ मिलै छी बहुत जल्दी, बहुत जल्दी अगिला वीडियोमे। हर हर महादेव, जय सियाराम, जय मिथिला।